अगर ऐतराज है इस जमाने को दो दीवानों के जीने से, अगर ऐतराज है इस जमाने को दो दीवानों के जीने से, तो ऐ खुदा हटा दे इस दिल का सिस्टम सीने से। हे भगवान, हम कथी करू, हमरा कुछ नहीं पुराय। हमरा कनिया के मन खराब हो गेल है। हम कनिया के देखलिए डॉक्टर लग तो कहिए बीमारी है कैंसर के। डॉक्टर कहल कि 1 लाख रुपया लगतै, हमरा ला तो 1 रुपया नहीं छै। मुदा एते पैसा अति कतऽसँ सोचऽ पड़तै कथू। हे भगवान, कोनो उपाय कऽ दह न। कुछ सोचै छी, 1 मिनट। आइडिया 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 अली एगो सार के सुनी छी आदमी सबसँ कानन चोरी करी तऽ बड़ पैसा होइ है। सार के चोरिये करबी आब। कथी चोरी कर, सार के चोरी कर आब। Yo, DK सागर, एगो गरीब के कहानी। हम एगो गरीब छी, दुखी परिवार से। साथी भाई कहै छै तू मिथिला के शान छे। दिन राति वहे बात घूमे छै दिमाग में। जीवन नहीं कटवला छै गंदा समाज में। हमर बाबू रात में घरे दिन भर अपना काम में। कितनो काम करी तैयो सुते ने आराम से। की करू हम बेटा। लंबा है। हेलो कौन हम बोले, हेलो कौन हम बोले, हेलो कौन हम बोले, हेलो कौन हम बोले। अरे मेरे जान, अरे मेरे जान तू मुझे पहचान, मैं हूँ तेरा राजा तू मेरा है रानी। लोगी क्यों दुना, लोगी क्यों दुना। हाँ, मोबाइल एक खाता धोने है, वह खाता खैनी लग भी है। हाक टाइप करे पड़ते। देखी कौन मोबाइल है, आईफोन मोबाइल। अब आईफोन तोड़बो पड़ते। मोबाइल तो एक धोने है, खैनी वही में लगा के खाई है। मोबाइल तोड़ो पड़ते भाई, महंगा मोबाइल लगी की सार के तोड़ो पड़ते। ताक लै छी कतौ आदमी है कि नहीं, नहीं बुझाइ केओ। हमरो नहीं बुझाइ केओ, एनहियो भर नहीं केओ। आब एनहियो ताकि लै छियै, एम्हरो नहीं केओ। देखै छी आब मोबाइल चोरबै छी कनिका। भैया यो कनि खैनी दिया, अपनो खाओ तरी हमरो खियाओ। भैया यो कनि खैनी दिया, अपनो खाओ तनी हमरो खियाओ। ना चलै छै तू हमारा से हट हट के, हे गे ना चलै छै तू हमारा से हट हट के। मोबाइल कहाँ है? वहीं मोबाइल के लगल बाप, वहीं मोबाइल कतऽ गायब भऽ गेल कथी आगे? आईफोन वाह, आईफोन मोबाइल वहीं के चोरा के लगल। वाह, वही महीना में पठा देना हमर बाप विदेश से। देख छी तो मोबाइल गायब भऽ वाह वाह। जाय पड़तै बुझाय हमरा पुलिस थाना में बुझाय जाय पड़तै। मोबाइल कहाँ है? यारो देखो पड़तै कनिका मोबाइल हमर गायब चल गेल। वहीं कहीं तो मोबाइल नहीं है। हेलो, के छ? आफ्नो चोकमा केही भएछ? भएछैन नि? ए ठिक छ त के रे ए त्यस्तो छैन भनेर म अहिले आउँछु थानामा हैन थानामा आउँदैन भने केही छैन यस्तो तिमी ए यार टेन्सन किन तिमीले दिन्छौ जबसम्म इन्स्पेक्टर चुलबुल पाण्डे छ तबसम्म तिमीलाई केही टेन्सन लिनु पर्दैन बुझिस् ठिक छ ठिक छ अरे तिमीले बुझेन यसको मतलब हैन ठिकै छ म आउँछु भनेको आउँछु थानामा आउँछु अनि सबै केसलाई सल्टी आइदिन्छु जति पनि केस आए पनि इन्स्पेक्टर चुलबुल पाण्डे छ नि यता हो र ठिक छ ल बाई आउँदैछु भैया हो के छ कति पैसा तू की छै की बात है भाई की बात नहीं छै की बात छै से सुनू अहाँ की छै कहू की छै अहाँ के कथी नाम छै हमर हाँ की अहाँ के कोन टेंशन छै नहीं मतलब कहि रहली है मिस्टर चुलबुल पांडे नाम कहि के ओकरा लगा ओ मोबाइल ल लेत मोबाइल बेचे के छलै हाँ तो हमें जी इंस्पेक्टर चुलबुल पांडे की बात हाँ तो उहे बात अहाँ नाम पूछल तो नाम केना बता रहल तभी सर ए भाई तोरा कोनो समस्या छौ त कह नहीं त जा समस्या तोरा हम नहीं कहै छियो की छै कह की छै नहीं की है से बात सुनू हाँ की ई मोबाइल बेचे के है तोरा मोबाइल बेचे के छौ हाँ अच्छा के कहलको तोरा कि हम मोबाइल किनै छी से बात किन वाला छी उ कहां आर्यन मोबाइल रिपेयरिंग सेंटर है पुरंदहा बाजार पर बड़ी होलसेलर नहीं खोलना है सीए कहल कि ओहि ले ओकरा लगा मिस्टर चुलबुल पांडे ला उ ल लेतो ठीके छै त तू मोबाइल बेचऽ वाला छ हाँ जी कैला तू मोबाइल बेचै छ कैला बेचै छियै हमरा कनिया के है ने कान धन बीमारी भ गेल है डॉक्टरे कही हम की जाने गेलिए हाँ हाँ तो उहे कही है ऑपरेशन ओकरा करे पड़तौ ऑपरेशन में ने 1 लाख रुपया कही कते उहे 1 लाख रुपया तक लमसम लगतै तो हमरा चाही 1 लाख रुपया तो ओहि के मजबूरी में तो मोबाइल बेचै छ जी हाँ ठीक छौ चोरी उरी के मोबाइल त नहीं छौ ने ओए भैया हमरा विश्वास नहीं छौ केहन बात बचै चोरी के मोबाइल हम बेचबै हट एना बात बचै नहीं बात की तहुनी हमरा चिन्ही छ हमहुनी तोरा चिन्ही छौ नाम मात्रे तो सुन के लागल ठीक है ओला कोनो दिक्कत न है तो मोबाइल में नहीं हां ओइ में सब MP3 गाना वीडियो गाना सेक्सी कोई थारा सब ने सेक्सीओ चली है वैसे बात नहीं कर वैसे बात कते रुपया कहै छ कते रुपया हां ई ओइ के पड़ी है दुकान सब में जे बेची है उ सब के 70,000 80,000 तक कही है लेकिन उ 60,000 तक दऽ दे है हम तोरा दऽ देबो 85,000 85,000 रुपये कमे में 50,000 में 85,000 रुपये ए ठीके है नहीं ओतेक मोबाइल नहीं छो कि ओतेक मोबाइल हमार तो मोबाइल ओना छिते है बुझलह नहीं तो बेचबा तोरा एहन इनको समस्या छो तो वहन हम समाज सेवी व्यक्ति छिते छी ओहन समस्या छो तो हम लल किन लेबो तोहर मोबाइल दिक्कत न है लेकिन कनी कम में देबो तो किन लेबो ओते महंगा मोबाइल हम नहीं लेबो ए भैया ए 50-40,000 दऽ दे हमरा कनिया के ऑपरेशन करबो के है बात नहीं तो तो ई मोबाइल 40,000 में बेचबा 40,000 में हां नहीं नहीं बेचबा त ला जा 45,000 दऽ दो 41,000 भेलो 41,000 के मोबाइल है 41,000 भेलो देबो हम काना लगवाए हमर घर वाले ना मर जाता है तो मर जतौ त आब हम कथि करियो तू 45 सब के घर वाली के ठिका हम ही लेने छिए तू मोबाइल बेचबे नहीं बेचबे से एगो बात कह जो तो कते में देबो लास्ट कह 41,500 भेलो ला 41,000 42,000 का 42,000 42,000 पर लगे 42,000 का कथि करू खैर ले देखो खोलो कहीं के फूटल है कहीं के खोलो तो फूटले हो कहीं के फूटल है ठीक है कोनो बात नहीं खोल तो ठीक है होले कते में देबे काम नहीं कहलियो का तू तू कहला होगा 41.5 हम कहलिए ठीक है रुक रुक हमरा ढौआ ताकत दे ढौआ नहीं निकली छो ई चेक हो हां ई चेक पर साइन कर देल कते के कते के हो एमे 50,000 के हम बनिए छी ओना बुझलै हां आ तोहर त 41,000 42,000 रुपया होय हो 8,000 रुपया हमरा तो कखन the देबे रिटर्न 8,000 सोचे पड़ती भैया हो ले चेक ले साइन कर पड़ते हमरा नहीं हम साइन कर देने छी तो जेबी नहीं बैंक में त 50,000 रुपया the देतो कथि कथि करला पड़ते तो सीधे बैंक में जइह अखिन त तोरा ढवा the देतो केना देबी बैंक में केना कर बैंक में की ला हो ई चेक हमरा ढवा चाहिए त तोरा the देतो जो ना हमर अकाउंट में बैंक में केकरा ल जेबै? केकरा ल? ए बैंक में केकरा ल जेबै? आदमी ल जेबै कि केकरा ल जेबै? हमरा ल? हम पढ़ल नहीं थी। जो न तू पढ़ल नहीं थी हम, हमला लिखो नहीं अभी है। पढ़ल अभी तोरा the they तू जो न रे जो न। बैंक मैनेजर के की कथी के? मैनेजरे के the दी जो न। मैनेजर कोई रही बैठल हो? उ मैनेजर रहते अथी बैठल ऊपरी आसमान में जो न। हां त हे हमरा घर वाली के ठीक भऽ त ना 60,000 तो मात्र देबो त नहीं देबो। अरे जो तो ही रख लिए जो। तो हम बेईमान नहीं छियै। हां तो जो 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 हमरा घर वाली के ठीक भऽ जतो त बिहान भेले the जाबो। लेकिन गेले तो के मोबाइल तो ल ले लिया, मोबाइल के लॉक था है न है। खैर ठीके है धऽ लै छी, फेरो भेटती तो मोबाइल के लॉक कहबी कहि दे के। उ छाड़ा तऽ कहै छलै हवलदार, छाड़ा कहा गेल ओकरा तऽ आब अपने विद्यार्थी तऽ हवलदार बनि गेलै, हम इंस्पेक्टर बनि गेल छी, ताहि दुआरे छाड़े कहा जाइ। हवलदार कहै छलै कि थाना में नया केस आयल है, थाना में केस कोनो नया हेबे नहीं करे। जेहो हम छली ओहि बैठल सेहो थाना में आबऽ पड़ल। कहू खैर ठीके हो, ड्यूटी तऽ ड्यूटी हो। साहब तो बुझाए वही है। आवश्य नै म साँझमा ऊ पक्कै आउँछ यार। के गर्ने हामीहरूको ड्युटी त ड्युटी त्यस्तो छ। आउँछु म पक्का आउँछु साँझमा यार। म त बिहान आउँछु ल। हुन्छ हुँदैन हुँदैन किन? के चाहिन्छ तिमीलाई भन? आज म सपिङबाट तिम्रो लागि सामानहरू ल्याउँछु। के यो सही साहब दियो यो साहब के ल म बाई म बात पछि कुरा गर्छु है बाई। एउटा नयाँ आएछ के के म पछि कुरा गर्छु नि तिमीलाई। हो तिमीलाई म साडी ल्याइदिन्छु अरू के चाहिन्छ तिमीलाई सबै थोक ल्याइदिन्छु यार। एकछिन पख म सबै एकछिन पख न हुँदैन म आउँछु नि आज साँझमा तिम्रो लागि सपिङ गरेर तिम्रो हर थोक पुरा गरेर आज आउँछु पक्का आउँछु। हुन्छ हुँदैन हुन्छ हुन्छ की दुनिया थी लोग हुँदैन। ड्यूटी के जगह पर उसे फोन से अपना घर वाले से गप करे है। ल ठिक छ म पछि कुरा गर्छु, एउटा अहिले केस छ। ठिक छ ल बाई। के छ सो साहब हमर एगो मोबाइल हरा गेलै। हेलो हवलदार, हवलदार साहब जी एक कॉफ़ी और 2 समोसे मेरे लिए पठा देते। ठीक है मैं जानता हूँ आप बिहारी है इसीलिए तो मैं ऐसे बोल रहा हूँ। एक कॉफ़ी और 2 समोसे पठा दीजिए। नेपाली आप नहीं पूछते इसीलिए बोलता हूँ हिंदी में। ठीक है जल्दी से पठा दीजिए, एक कॉफ़ी और 2 चाय। नहीं नहीं एक कॉफ़ी और 2 समोसे। ठीक है जल्दी से पठा दीजिए। के छ? कहले सर एगो मोबाइल हरा गेलै हमर, आईफोन मोबाइल रहले तेरा के स्क्रीन टच, विदेश से हमर पापा ले पठा देने की चलो वाला नहीं स्क्रीन टच से मोबाइल पसराम तोला नहीं है वो ये धनुषा धाम पर ओनिए तो वही रहले बैठल आ खैनी खा रहले ओ देखै छी त पछाड़ के मोबाइल गायब। तो वही के सर रिपोर्ट ले लिखबो सर केना होतै मोबाइल मिलतै कि नहीं? कते उमेर भेल होगा? उमेरो बिसरि गेली वही उमेर कते होतै 18 18 19 18 वर्ष में तो खैनी खा जाय छ। कथी करी हमर लागल धिये पुता से खाइ छी 5 बरस से। जब 5 बरस तोरा सबके काम से ने हमरा सबके ड्यूटी बेसी बढ़ पड़े। खैनी खाइ हम मोबाइल हेरा गेल। मोबाइल लक तो उमेर में कथी करै छी? कथी करै छी तू मोबाइल लक? मोबाइल में अपना गाना उना नहीं सुनबे त केना होतै सर? कनिका गाना सुनै छी? कनिका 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 मात्र सुनै छी। गाना गाबा गाना सुनै छ त? गाना कहाँ गाबै छी सर, हम गायक थोड़ा छी से गाना गाबै सर। अहाँके गाना सुनै छी त नहीं ध्यान पड़े तोरा? कथी हम कहू सर अहाँके गाना कथी ध्यान पड़तै? हम त रंग बिरंग के गाना सुनते रहै छी सर। रंग आ बिरंग के गानो के रंग होय है? गाना के रंग नहीं होय सर, ओकर शब्द जे होय ने उ शब्द से मात्र सुनै छी। हम नै बुझै छी। चल एगो गाना सुना दे त गाना लिख दो। नहीं गाना नहीं त हमरा त गाबो होइत गाब आ गाने सुनै छै भरि दिन। ओते सर त रिपोर्ट लिख दियो। मोबाइल हेरा गेलो? हां। ओके नाम? नाम कथी है? नामो बिसरि गेलु बा। नाम नाम राजवीर कुमार। राजवीर कुमार। कुमार। हाँ कुमार छै अभी। तो हम का कह कट कर दियो। ओके नाम तो राजवीर कुमार है। हजुर। एज? एज एज कते होते? एज एज 18 19 19 19 19 19। हाँ सर। गाम? गाम पोखरिया, पोखरिया तालाब। पोखरिया तालाब। कौन जिला में रे? जिला वो जिला कथी रहे? ललघटिया, ललघटिया जिला। जिला ललघटिया। हजुर। बाप के नाम का? बाप के नाम फेकू दास। फेकू दास। क्या नाम के नाम? बाप बाप के नाम फेकू दास। फेकू फेकू दास। फेकू दास। हजुर। अरे फेकू दास फेका गेल रहू रे। केहन बात बची सर? फेका दी केना सर? बाप के नाम फेकू दास हेबे करे। नाम ठीक होते द्वारे करे, बहुत बढ़िया नाम हो। हाँ फेकू दास लिख ले। हाँ हाँ। एकर बाद सब चीज भ गेलो ने। मोबाइल के नाम? मोबाइल के नंबर? नाम नाम मोबाइल के नाम। के नाम कहाँ पड़ता है? हाँ हाँ बउआ। आईफोन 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 आईफोन। हाँ आईफोन। आईफोन जे मोबाइल जे हेलो ते के नंबर था हो? नंबर तो होती था, लिखो हम कहै छी। कहू। 98 98 076 नेपाली 7 7 6 98 076 3 3 नहीं 3 2 3 2 5 6 1 यानी कि 5 6 1 के लाके हम इंग्लिश में बेसी पढ़ी ने धिया पुता में, ओहि में कने आसियान पोता में नहीं पढ़े छी। सियान पोता में त खाली खैनिए खाइ छी। कथि के सर आप इसके मोबाइल देखि त नंबर मिला त ठीक 98 076 हां 32 5 61 32 5 61 नहीं सर 32 56 1। हां उल्टे तो नहीं ले ले। ठीक है ठीक है 32 56 1 रह। ठीक है ओके। यदि जे मोबाइल तोहर जे भेट जाय त हम तोरा कोन नंबर पर कांटेक्ट करबो? नंबर सर उहे रहते 98 076। ई नंबर त हेरा गेल हो ने, दोसर नंबर जाइ छी सिम ब्लॉक हो गया। नहीं सर त लिखो एगो आरो नंबर है। आरो? हां नहीं त अहाँ अपने नंबर कह दू ना सर, हम घर से फोन करके अहाँ के कांटेक्ट कर लेब ना। अपन नंबर? हां कहू त हम याद कर लेब। याद कर लेबे? याद भ दे सर हमरा याद इंग्लिश में कब, लेकिन इंग्लिश में याद भ जाए। इंग्लिश में कहियो। इंग्लिश में हां। ले 98 98 हां 1 1 7 6 7 6 0 0 9 8 9 8 5 6 5 6 आ नेपाली में 98 176 0 98 56। याद भ गेलै सर, याद भ गेलै। याद भ गेल? याद भ गेल। कहि दे एक बेर त। 98 हां 1 98 कथि रहलै? 9 8 1 7 6 हां 0 9 8 5 6 1। नो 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 तोहर त गलती नंबर तो जाने का आ गेलै। नहीं नहीं बउआ तोहर इंग्लिश नहीं सर नेपाली ने कहै छै 98 1 76 0 98 56। हां नेपाली में विद्यार्थी त बुझाइ छ। ठीक है अभी तक की चाय लक नहीं अली। कौन हवलदार है? सर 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 मैं चाय लेकर समोसा लेकर आ गया हूँ। आ गया है जी। कई ठो चाय है? कई ठो चाय है, दू ठो चाय है। दू ठो है। और समोसा कई ठो है? एक ठे। एक ठो है। एक ठे है। तू खाएगा रे समोसा चाय? समोसा चाय है खा लूंगा, भूखे प्यासे। ठीक है अभी लेकर नहीं आना, अभी मुझको भूख नहीं है, बाद में खाऊंगा। तो कभी लेकर आना। बाद में, बाद में। ठीक है हम बाद में आएंगे। कैसा सॉरी हमारा तो भूख लगा था, वो भी भूख, आप तो घर ही खाना पड़ेगा। ठीक है ठीक है ठीक है तुम जाओ, मैं केस के तहकीकात करूंगा। जाओ। हुन्छ सर हुन्छ। हाँ कौन सर जो ना जो कौन सर नेपाली हिंदी भोजपुरी सब बजी है तो केना नौकरी मिल गेल एकरा सबके? हवलदारू बे अबे नहीं हमरा तो कुछो नहीं फुराई। मोबाइल के चोरी वाला आईफोन वाला सेम टू सेम मोबाइल है, कहीं ये मोबाइल तो नहीं ओकर है। उछरा जे हमरा बुझाई हमरा चोरिए वाला मोबाइल उछरा बेचल के हमरा बुझाई कि चोरिए वाला मोबाइल बेचल के। हे भगवान अब कथी हम कहब? ओकरे हमरा लग सामान है या आ तब ओकरा केस के तहकीकात हम कोना के करब? कोनो उपाय तो करब। खाना फंस गेलै। कथी करू? एना करै छै चोरी वाला उछरा है ने, चोरी वाला छड़ा फंसि गेलै। ओकरा हम जे नंबर देलकै है फोन करती ओकरा बजैती नहि। ठीके केला बजब ई मोबाइल ओहि छौड़ाके दऽ दै छी आ ओ चोर जे है तकरा हम पकड़ि लेबै। कथी करतै तऽ हँ ढौए बुड़ती ने 50,000 रुपैआ। ठीके।